नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करी नवरात्र के प्रसंग से। आई देश भर नेपाली सभक महान पावन बड़ा दशैं के महानवमी मनायल जा रहा है। आश्विन शुक्ल प्रतिपदा के दिन वैदिक विधि पूर्वक माता नवदुर्गा भवानी के आह्वान क घटस्थापना कयल गेल जलपूर्ण कलश में आई नवरात्र के अंतिम दिन विशेष श्रद्धा भक्तिपूर्व पूजा अर्चना कयल जा रहा है। प्रतिपदा से महानवमी तक नवदुर्गा कुमारी, महाकाली, महालक्ष्मी आ महासरस्वती के पूजा तथा सप्तशती पाठ क विजयादशमी के दिन विसर्जन कर के चलन अछि। सोही कलश के जल अभिषेक क टीका प्रसाद लगाव वर्ष भरि सुख शांति आ आरोग्य मिलत जनविश्वास अछि। हनुमान ढोका दरबार क्षेत्र में रहल तलेजू भवानी के मंदिर एक दिन मात्र सर्वसाधारण के लेल खुला कयल जाइत अछि। तलेजू मंदिर वर्ष में एक बेर मात्र प्रत्येक वर्ष आश्विन शुक्ल नवमी के दिन मात्र सर्वसाधारण के लेल खुलैत अछि। आई भोरे से हनुमान ढोका दरबार के साथ ही नेपाली सेना के बैरक तथा गुल्म सब में श्रद्धापूर्वक बाजा गाजा सहित बलि दऽ कऽ जंगी निशान पूजा तथा कोत पूजा भऽ रहल अछि। दशैं के घटस्थापना से आश्विन 30 गते साँझ तक देशभरि 213 टा सवारी दुर्घटना भेला से 34 जना के मृत्यु भेल अछि। प्रहरी प्रधान कार्यालय से प्राप्त तथ्यांक अनुसार आश्विन 24 गते से आश्विन 30 गते साँझ तक 213 टा दुर्घटना भेल अछि, जाहिमे से 151 टा सवारी दुर्घटना काठमांडू उपत्यका में मात्र भेल अछि। उपत्यका में भेल 151 दुर्घटना में पड़ि 7 जना के मृत्यु भेल अछि तऽ 3 जना गंभीर घायल भेल अछि। दुर्घटना में 92 टा सामान्य घायल बनल अछि। राष्ट्रीय जनता पार्टी अध्यक्ष मंडलक सदस्य राजकिशोर यादव नेपालक शिक्षा नीति में व्यापक सुधार के आवश्यकता रहल बतौलनि अछि। सिरहा के मिर्चैया में काल्हि ज्येष्ठ नागरिक के हक हित संरक्षण समाज से कयल गेल विजयादशमी, दियाबाती आ छठक शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में संघीय सांसद समेत रहल नेता यादव व्यावहारिक नैतिक शिक्षा सहितक शिक्षा नीति आना आवश्यक रहल बतौलनि। ओ संतान के अपन बाबू माय आ समाज प्रति उत्तरदायी बनाबऽ वाला व्यावहारिक शिक्षा आवश्यक रहल बतौलनि। सांसद यादव नेपालक पारिवारिक रहन सहन में पश्चिमा प्रभाव पड़लाक कारण युवा वर्ग अपन कर्तव्य बिसरैत गेल प्रति चिंता व्यक्त कयलनि। कार्यक्रम में प्रदेश 2 के उद्योग वन तथा पर्यटन राज्य मंत्री सुरेश मंडल हरेक व्यक्ति से अपन बाबू माय प्रति जिम्मेवारी बोध कयल जेबाक बतौलनि। तहिना प्रदेश सांसद दिलीप शाह वृद्धा वृद्धि के हक हित के लेल प्रयास करब आश्वासन देलनि। कार्यक्रम में सहभागी सब सांसद सब मिर्चैया में वृद्धाश्रम बनेबाक वचन समेत देलनि। अपन समाचार में एखन व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद आप समाचारक बाकी के प्रसंग सब। काल्हि अष्टमी के दिन जनकपुरक मुख्य शक्तिपीठ माता राजदेवी मंदिर में बोकाबली प्रदान कयल गेल अछि। ओतऽसँ हमरा सबके जानकारी प्राप्त अनुसार करीब 8 बजे से भोर के 3 बजे तक बोकाबली चलल छल। बोकाबली चढ़ावा बेरिया से भक्तजन सबके लाइन लागऽ के शुरुआत भेल छल। एहिबेर रसीद काटल गेल अनुसार 14,997 बोकाबली कयल गेल अछि। मनोकामना पूरा होयबाक सब भगवान सब विभिन्न क्षेत्रक भक्तजन सब बोकाबली प्रदान कर एतऽ अबैत अछि। माता राजदेवी देशे भरि में प्रसिद्ध मध्य के एक शक्तिपीठ रहल अछि। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी राजधानीक विभिन्न शक्तिपीठ पहुँच कऽ काल्हि पूजा कयलनि अछि। बड़ा दशैं के 8म दिन काल्हि महाअष्टमी के अवसर में राष्ट्रपति भण्डारी राजधानीक विभिन्न 10 टा शक्तिपीठक दर्शन एवं पूजा कयलनि। राष्ट्रपति भण्डारी नक्साल भगवती, गुहेश्वरी, मैती देवी, कालिका स्थान, भद्रकाली, महाकाल, संकटा, नरदेवी, सौभाग्यवती, इंद्रायणी मंदिर पहुँच कऽ नवदुर्गा भवानीक पूजा कयलनि। राष्ट्रपति संगहि हुनक बेटी सेहो नवदुर्गा भवानीक पूजा में शरीक भेल छली। हरेक वर्ष बड़ा दशैं के नवरात्र अर्थात महाअष्टमी के दिन राष्ट्र प्रमुख से राजधानी स्थित नवदुर्गा भवानीक शक्तिपीठक पूजा कयल जाइत अछि। पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह राजधानी स्थित नवदुर्गा भवानीक शक्तिपीठ सभक दर्शन कयलनि अछि। हरेक वर्ष जकाँ पूर्व राजा शाह एहि वर्ष सेहो राजधानीक नक्साल भगवती, गुहेश्वरी, मैती देवी, कालिका स्थान, भद्रकाली लगायतक नवदुर्गा भवानीक शक्तिपीठ पहुँच कऽ दर्शन एवं पूजा कयलनि अछि। पूर्व राजा शाह दर्शन के लेल मंदिर पहुँचल समय हुनक समर्थक जय जयकार केने छल। नेपाल में गणतंत्र आबऽ पहिने राष्ट्र प्रमुखक रूप में देवी के दर्शन करैत आबि रहल पूर्व राजा शाह ओहि के बाद सर्वसाधारण के रूप में नवदुर्गा भवानीक शक्तिपीठ पहुँच कऽ पूजा में शरीक होइत आयल अछि। विजयादशमी के अवसर में प्रधानमंत्री केपी शर्मा ओली समेत सर्वसाधारण के टीका लगा देत। एहिसँ आगू राष्ट्रपति आ पूर्व राजा मात्र टीका लगबैत आयल छल। एहि बेर प्रधानमंत्री समेत घोषित रूप में टीका लगा देब लागल अछि। प्रधानमंत्री के निजी सचिवालय के अनुसार ओली टीकाक दिन भोर में शुभ साइत में बाबू मोहन प्रसाद ओली से टीका ग्रहण करबाक आ दोपहर 1 बजे से राष्ट्रपति विद्या भंडारी से टीका ग्रहण कर कार्यक्रम तय भेल अछि। तकरा बाद प्रधानमंत्री सेहो सर्वसाधारण के टीका लगा देत। दोपहर 2 बजे के बाद ओली मंत्री, सांसद, नेता तथा सरकारी कर्मचारी के टीका लगा देबऽ के कार्यक्रम राखल गेल अछि। बेरिया में 3:30 से 5:30 बजे धरि पार्टी कार्यकर्ता तथा सर्वसाधारण के टीका लगा देल जात। प्रधानमंत्री के निजी सचिवालय के अनुसार आश्विन 3 से 6 गते धरि भोर में 9 से 12 कार्यकर्ता आ शुभचिंतक के प्रधानमंत्री ओली टीका लगबाक तालिका समेत तय कयल गेल अछि। अपन न्यूज में फिर से व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद समाचार में पुनः स्वागत अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारतक विदेश राज्य मंत्री एम.जे. अकबर राजीनामा देलनि अछि। हुनका ऊपर 15 से बेसी महिला मीटू अभियान अंतर्गत यौन उत्पीड़न के आरोप लगौलक अछि। राज्य मंत्री अकबर एक वक्तव्य जारी करैत कहलनि, हम अदालत से न्याय लेबऽ के लेल निर्णय केने छी, एहि लेल अपन पद छोड़ि रहल छी। पत्रकारिता करियर के क्रम में प्रभावशाली संपादक मध्य एक रहल ऊपर सबसँ पहिले वरिष्ठ पत्रकार प्रिया रमनी मीटू लगेने छली। कार्यालय में भेल यौन उत्पीड़न बारे अपन पुरान लेख रीट्वीट करैत ओ उक्त लेख में एम.जे. अकबर के बारे में बतौलनि। ताहिके बाद बहुत रास महिला सब हुनका ऊपर आरोप लगौलक अछि। ओहिके लऽ कऽ प्रमुख विपक्षी कांग्रेस के राज्य मंत्री अकबर के राजीनामा के मांग केने छल। लेकिन अफ्रीका भ्रमण से रवि दिन स्वदेश फिरता भेला अकबर अपना ऊपर आरोप लागल झूठ आ बनावटी रहल दावी केलनि। ओ अपना विरुद्ध झूठ अभियोग लगाबऽ विरुद्ध कानूनी लड़ाई लड़ब बतौलनि अछि। श्रीलंका के राष्ट्रपति मैत्रीपाल सिरिसेना भारतीय खुफिया एजेंसी रॉ अपन हत्या करबाक षड्यंत्र कऽ रहल दावी केलक अछि। श्रीलंकाली राजनीति में ओ भारत परस्त मानल जाइत छलै। रॉ अपन हत्या योजना बनौने आशंका सिरिसेना मंगल दिनक कैबिनेट बैठक में व्यक्त केने द हिंदू के एक समाचार में उल्लेख अछि। रॉ के सहयोग में चुनाव जीतऽ के आरोप लागल सिरिसेना के ई बयान से भारत संग हुनक संबंध में दरार उत्पन्न हेबाक संकेत करैत अछि। स्रोतक उद्धृत करैत समाचार में कहल गेल अनुसार सिरिसेना मंत्रिपरिषद बैठक में कहने छलथि जे संभवतः भारतक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रॉ के योजना संग जानकार नहि छथि। श्रीलंका के प्रधानमंत्री रनिल विक्रमासिंघे भारतक भ्रमण के पूर्व संध्या में सिरिसेना के दावी सार्वजनिक भेल अछि। रनिल किछु दिन बाद करऽवला भारत भ्रमण में प्रधानमंत्री मोदी के भेंट कऽ भारतीय सहयोगक परियोजना के साथे द्विपक्षीय हितक विषय में छलफल करत। आब खेल समाचार। धनुषाक सबैला में विजयादशमी के आयोजना में भऽ रहल प्रदेश स्तरीय कबड्डी प्रतियोगिता के काल्हि के खेल में आयोजक गुरास युवा क्लब सबैला विजयी भेल अछि। आयोजक गुरास महोत्तरी विरुद्ध के खेल में विजयी शुरुआत केलक अछि। प्रत्येक वर्ष विजयादशमी में आयोजना होबय लागल कबड्डी प्रतियोगिता एहि बेर प्रदेश स्तरीय आयोजना कयल गेल अछि। प्रतियोगिता में प्रदेश के 7 जिला के टीम सबके सहभागिता रहल क्लबक अध्यक्ष नथुनी यादव बतौलनि। प्रतियोगिता के मंगल दिन एक समारोह बीच प्रदेशक आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव उद्घाटन केने छलाह। बेस त अपन समाचार एखन लैत बा पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।